समाचार में सबके स्वागत है। समाचार क्षेत्र में 60 किलो दर्जा प्रहरी बरामद केलक अछि। महोत्तरी के औरही नगरपालिका 2 फुलवरिया चेप दाई बाट में स्थानीय श्याम श्रेष्ठ के ओहि खेत से बीतल साँझ प्रहरी 3टा पोका गांजा के बरामद केलक अछि। कामदार सब खेत में काज कर रहल अवस्था में 3टा पोका देखने बाद प्रहरी के जानकारी करौने छल। और ही प्रहरी चौकी से पहुंचल टोली ई पोका फिर से देखने में अवैध गांजा भेटल जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी जानकारी देलक अछि। बारा आ रौतहट के सीमाना में रहल धनसार खुल नजदीक सड़क से बेवारिसी अवस्था में भेटल शिशु के मांग सेहो प्रहरी बेवारिसी अवस्था से उद्धार केने अछि। बच्चा भेटल स्थान नजदीक पनैत चलि रहल अवस्था में प्रहरी 4 महीने शिशु के माय के उद्धार केलक अछि। जंगल के बीच में रहल सड़क में एक गोटे महिला काइन रहल खबर पेने बाद पहुंचल इलाका प्रहरी कार्यालय निजगढ़ के प्रहरी टोली महिला के उद्धार करैत कार्यालय में अन्य छल। प्रहरी के अनुसार उद्धार कयल गेल महिला भारत मोतिहारी के रहल अछि। महिला अपन घर मोतिहारी रहल आ अपना के श्रीमान बच्चा सहित जंगल में छोड़ कऽ अतऽ से गेल बयान देने छनि। श्रीमान अपना के आ बच्चा के अलग अलग स्थान में छोड़ कऽ भागल ओ जिक्र केलनि। पानि से भिजल अवस्था में भेटल महिला के शारीरिक आ मानसिक अवस्था कमजोर देखल गेल प्रहरी निरीक्षक घनश्याम श्रेष्ठ जानकारी देलनि। श्रीमान जंगल के बीच में छोड़ कऽ निकलल बाद महिला अपन संतान खोज रहल अवस्था में भेटल प्रहरी निरीक्षक श्रेष्ठ जानकारी देलथि। महिला देने जानकारी के अनुसार प्रहरी हिनकर नैहर पक्ष के खबर केलक। सब पुल नजदीक सड़क से उद्धार कयल गेल शिशु के कलैया स्थित प्रादेशिक अस्पताल में चिकित्सक के निगरानी में राखल गेल अछि। बाट से उद्धार करैत लिखते अस्पताल लऽ जाओल गेल शिशु के अवस्था सामान्य देखल गेल अछि। मध्य प्रदेश के जिला सब में डेंगू संक्रमण के रोगी सब भेटऽ लागल स्वास्थ्य निर्देशनालय मध्य प्रदेश जानकारी देलक अछि। निर्देशनालय के अनुसार बाल बालिका सबसे लऽ कऽ वृद्ध वृद्धा धरि में ई संक्रमण भेटऽ लागल अछि। निर्देशक डॉक्टर संजीव कुमार झा साउन के शुरुआते से 22 गोटे में डेंगू संक्रमण पॉजिटिव देखल गेल जिक्र केलनि। निर्देशनालय स्थानीय तथा निजी स्वास्थ्य उपचार केंद्र में इलाज कराव एवं इलाज में रहल रोगी सबके तथ्यांक संकलन के लेल कर्मचारी परिचालन के साथे संक्रमण बढ़ नहीं देव जिला स्वास्थ्य कार्यालय आ स्थानीय तह के स्वास्थ्य शाखा मार्फत मच्छर के लार्वा खोजी कऽ कऽ नष्ट कर काज भऽ रहल जिक्र केलनि। चिकित्सक सुरेंद्र महतो सरकारी तथ्यांक से बेसी डेंगू के रोगी सबके संख्या रहल चर्चा करैत ढलकेवर में 10 दिन के अवधि में 14 गोटे में डेंगू के संक्रमण देखल गेल जिक्र केलनि। वर्षा कम भेल संक्रमण अखन धरि नियंत्रण में रहलो पर वर्षा भेलाक बाद ई और बढ़त अनुमान कयल गेल अछि। वर्षा के पानी खल्ला खुल्ली नाला खेत बाड़ी लगायत के जतऽ ततऽ जमल बाद मच्छर के संख्या वृद्धि होइत डेंगू रोग के संक्रमित सेहो बढ़ सकत संभावना रहल अछि। एम्हर मच्छर के काटल बाद सड़ैत आयल ई रोग नियंत्रण तथा रोकथाम के प्रयास में मध्य प्रदेश के स्थानीय तह गंभीर नहीं देखल गेल उपराग स्थानीय सब सुनौने छनि। आर्थिक वर्ष 2079-80 में सिराहा के जिला से ट्राफिक प्रहरी कार्यालय लहान 20% से बेसी राजस्व संकलन केलक अछि। ट्राफिक कार्यालय प्रमुख मीन बहादुर बस्नेत देने जानकारी के अनुसार गत आर्थिक वर्ष में कुल राजस्व संकलन 3,84,05,000 रहल त आर्थिक ऐसा पहिने के वर्ष में 3,17,62,500 रुपया रहल छल। ई रकम ऐसा पहिने आर्थिक वर्ष के तुलना में 66,38,000 से बेसी रहल अछि। पूर्व पश्चिम महेंद्र राजमार्ग तथा अन्य सहायक मार्ग में ट्रैफिक जांच बढ़ायल गेल में ट्रैफिक नियम के उल्लंघन केने सवारी साधन ऊपर कार्यवाही करैत ऐसा पहिने वर्ष के वह अवधि में आ वह के तुलना में बेसी राजस्व संकलन भेल बस्नेत जिक्र केलनि। हिनकर अनुसार ट्रैफिक प्रहरी लक्ष्य से बेसी राजस्व संकलन केलक अछि। सोन तस्करी प्रकरण में उच्च स्तरीय छानबीन समिति बनाब मांग रखैत नेकपा एमाले राष्ट्रिय सभा बैसार अवरुद्ध केलक अछि। बृहस्पति दिन राष्ट्रिय सभा बैसार शुरू भेल संगे एमाले के सांसद सब ठाढ़ भ क विरोध जनौने छलनि। एहि क्रम में एमाले सांसद भैरव सुन्दर श्रेष्ठ सरकार सत्य तथ्य छानबीन के लेल उच्च स्थानीय स्तरीय समिति बनाकर संसद नीक सन चल वातावरण बनाबऽ पड़त जिक्र केलनि। सोन तस्करी प्रकरण के एमाले हाथ पर हाथ राखि कऽ देखब पक्ष में नहीं रहल कहैत ओ उच्च स्तरीय छानबीन समिति नहीं बनल धरि कार्यसूची में रहल विषय के आगा नहीं बढ़ाबऽ आग्रह केलथि। श्रेष्ठ पछिला सोन तस्करी प्रकरण में देखल गेल घटनाक्रम देखल जाय तऽ सरकार के आ सरकार में रहल व्यक्ति सबके संलग्नता आ सेटिंग रहल आरोप लगौलथि। उनी तिब्बतीय मूलका यहाँहरू भनिएको छ, तिब्बतीय मूलका र उनी बेल्जियमको नागरिकता प्राप्त गरेको व्यक्ति चाहिँ हुन् र उनीले उनको नाममाथि अहिले अहिले भर्खर आएको समाचार पत्रमाथि त्यहाँ धेरै कुराहरू उल्लेख भएको छ। त्यो तर्फ पनि म सम्मान्य अध्यक्षज्यूको ध्यान आकर्षण गराउन चाहन्छु र अध्यक्ष मार्फत नेपाल सरकारलाई ध्यान आकर्षण चाहन्छु। यसको बारेमा सत्य तथ्य कुराहरू के उनले के गरेका छन् भन्दाखेरि उनले हाम्रो काभ्रे पलाञ्चोक जिल्लाबाट उनलाई नागरिकता दिनको निम्ति यहाँको विशेष निर्देशनमाथि तत्कालीन प्रधानमन्त्री शेरबहादुर देउवा, गृहमन्त्री वीरेन्द्र रेग्मीको ठाडो आदेशमाथि 2जना कर्मचारी जिल्ला प्रशासन कार्यालय काठमाडौँबाट सेवा गरिन्छ। ती कर्मचारीको नामहरूको अधिकृत भूपेन्द्र पाण्डे र सुब्बा रामचन्द्र अर्याललाई त्यहाँ पठाइन्छ र त्यहाँ पठाइसकेपछि 2073 बैसार में राष्ट्रिय सभा अध्यक्ष गणेश प्रसाद तिमिल्सिना छलफल आ वार्ता से एहि विषय में निकास निकाल संबंधित पक्ष के आग्रह केलथि। ओ सहज रूप में बैसार संचालन कर वातावरण बनाबऽ लेल सेहो आग्रह केने छलनि। सबैले पाउनुहुन्छ। यहाँलाई म बस्न आग्रह गर्दै यसलाई सुचारू गर्न सहयोग गर्न पनि म अनुरोध गर्दछु। सुन तस्करीको विषयले सभाको पछिल्ला गतिविधिहरू अवरोध हुँदै गएका छन् र बैठकहरू पनि अवरोध हुँदै आएका छन्। यस विषयमा सभाको गम्भीर ढङ्गले ध्यान आकर्षण भएकै छ। म सरकारको समेत यस विषयमा गम्भीर ध्यान आकर्षण गराउँछु र आवश्यक पहल लिनको लागि पनि आग्रह गर्दछु। माननीयहरू बसेर हाम्रा अरू गतिविधिहरूलाई अगाडि बढाउन फेरि पनि सहयोग गर्नको लागि म अनुरोध गर्दछु। राष्ट्रिय सभाका अध्यक्ष तिमिल्सिना बेर बेर आग्रह केलो पर एमाले सांसद सब उठिक विरोध जनैने बाद ओ साउन 22 गते धरि के लेल बैसार स्थगित केने छथि। सरकार सोन तस्करी प्रकरण में राजस्व अनुसंधान कर रहला सँ उच्च स्तरीय समिति आवश्यक नहीं रहल प्रश्न केलक अछि। मंत्री परिषद के निर्णय सार्वजनिक करबाक लेल बृहस्पति दिन सिंहदरबार में पत्रकार सम्मेलन करैत सरकार के प्रवक्ता रहल रेखा शर्मा करीब 100 किलो सोन नियंत्रण में लेने विषय में प्रधानमंत्री तथा मंत्री परिषद कार्यालय माथात के राजस्व अनुसंधान विभाग त प्रभावकारी छानबीन भ रहला सँ उच्च स्तरीय समिति आवश्यक नहीं रहन प्रश्न केलनि। ओ सरकार एहि घटना के जड़ि धरि पहुँच लागला सँ उच्च स्तरीय छानबीन के आवश्यकता सरकार नहीं देखने धारणा रखलनि। प्रवक्ता शर्मा सरकार के अग्रसरता में सोन नियंत्रण में लेल गेल कहैत विभाग कर रहल अनुसंधान के निष्क्रिय में पहुँच देब आग्रह सेहो केलथि। राज्य के एकटा निकाय छानबीन कर रहल अवस्था में दोसर समिति बनाकर छानबीन कयल जाय तऽ ई प्रभावित होब सकत हिनकर कहब रहल छल। संगे प्रवक्ता शर्मा एमाले संसद में कर रहल अवरोध हटाव विषय में समेत बातचीत भ रहल उल्लेख करैत जल्दी अवरोध हटाव आ ई अवरोध हटत विश्वास व्यक्त सेहो केलथि। तपाईँको भनाइ के हो भने सरकारले दृढतापूर्वक यो विषयमा उभिसकेपछि सरकारले नचाहेको भए सम्भवतः यो सुन पनि समातिने थिएन। यो सुन पनि जुन आयो अहिले प्रकरण आयो यो पनि हुने थिएन। त्यसकारण सरकारले नै छानबिन गरिरहेको अवस्थामा राजस्व अनुसन्धान विभाग भनेको सरकारको शक्तिशाली शक्ति सम्पन्न आयोग के अरे त्यो विभाग हो। त्यो विभागले नै आफ्ना प्रक्रियाहरू कामहरू अगाडि बढाइराखेको र यसको तस्करीको रुट कजमा हामी पुग्छौँ भनेर एउटा कमिटमेन्टसहित राजनीतिक नेतृत्व लागिरहेको बेलामा फेरि थप अर्को यो अनुसन्धान गर्न समिति बनाउने फेरि यसलाई विषयवस्तुलाई डाइभर्ट गर्ने कुरा नै यो अनुसन्धान प्रक्रियामा पनि प्रभाव पर्छ भन्ने हामीलाई लागेको छ। त्यसकारण ऐना मन्त्री परिषद के निर्णय संबंध में जानकारी दैत प्रवक्ता शर्मा काठमाडौँ तराई मधेश दीर्घमार्ग सड़क आयोजना अंतर्गत ललितपुर जिला के खोकना इलाका के जगह प्राप्ति संबंधी समस्या समाधान कर गठित समिति के म्याद 3 महीना थप कर निर्णय कयल गेल जानकारी सेहो देलनि। अहिना बैसार से पूर्व सचिव शंकर प्रसाद अधिकारी के संयोजकत्व में गठित सार्वजनिक स्थान सुझाव समिति के म्याद 2 महीना थप कयल गेलै त कमला ढलकेवर पथलैया सडक खण्ड स्तोत्री के लेल सडक सीमा भीतर रहल घर आ टहरा लगायत के संरचना के क्षतिपूर्ति द क हटाब स्वीकृति देब निर्णय भेल अछि। संगे खाद्य तथा पोषण सुधार कार्यक्रम दोसर के लेल विश्व बैंक से करीब 2 अरब 62 करोड़ बराबर के अनुदान सहायता प्राप्त कर संबंधी दस्तावेज के अंतिम रूप देव अर्थ मंत्रालय के सह सचिव के संयोजकत्व में वार्ता टोली बनाव निर्णय कयल गेल प्रवक्ता शर्मा जानकारी देने छनि। सदस्यहरूमा उप तथा 3.2 को खण्ड 3.29 बमोजिमको सदस्यमा बिउ बिजन उद्यमीहरू श्री अग्निप्रसाद अर्याल र श्री शारदा निरौलालाई नियुक्त गर्ने, साथै सोको खण्ड 3.2.10 बमोजिमको सदस्यमा बिउ बिजन उत्पादक कृषकहरू श्री रामजी प्रसाद सापकोटा र श्री प्रेमा कुमारी अधिकारीलाई नियुक्ति गर्ने भन्ने निर्णय भएको छ। भौतिक मंत्री परिषद शिक्षा संबंधी कानून के संशोधन आ एकीकरण कर बनल विधेयक सदन में पेश कर स्वीकृति देने, श्रम नियमावली के स्वीकृति देने आ विज्ञापन नियमन कर पहिल संशोधन नियमावली स्वीकृति कर निर्णय सेहो कयल गेल अछि। अर्थमंत्री डाक्टर प्रकाश शरण महत राजस्व के लक्ष्य प्राप्ति के लेल गंभीर भऽ कऽ लागल निर्देशन देने छथि। बृहस्पति दिन वीरगंज में रहल भन्सार सुखा बंदरगाह आ आंतरिक राजस्व कार्यालय सबके निरीक्षण भ्रमण करैत अर्थमंत्री महत राजस्व के लक्ष्य हासिल कर वीरगंज भन्सार के महत्वपूर्ण योगदान रहल कहैत राजस्व के लक्ष्य प्राप्ति के लेल गंभीर भऽ कऽ लागल निर्देशन सेहो देने छथि। ओ नाका सब होइत आयल चोरी पर ठारी में ध्यान देबऽ पड़त निर्देशन देलनि। संगे करदाता सबके झंझट नहीं हो तेना क नियमानुसार काज कर आ भन्सार भोग पर समस्या न्यूनीकरण में ध्यान देबऽ पड़त उल्लेख केलनि। कति महत्त्वपूर्ण छ र हामी राजस्वको लक्ष्य प्राप्त गर्न सक्छौँ कि सक्दैनौँ त्यसमा धेरै ठुलो जिम्मेवारी यो दुईटा कार्यालयको छ र गत साल लक्ष्य पाछ भन्ने सुनिरहेको छु। त्यहाँ पनि त्यो हाम्रो आर्थिक मन्दीले भन्ने कुराहरू चाहिँ आइराखेको छ। म पनि हुन पाए त कस्तो भन्न बसिरहेको छु। यसकारण यो बुझ्नुहोस्। वो समग्र कर्मचारी आ सुरक्षाकर्मी के तलब भत्ता के स्रोत जुटाव जिम्मेवारी अर्थ मंत्रालय के रहल आ एहिमे 80% से बेसी भन्सार आ राजस्व से उठाव पर अवस्था रहल जिक्र केने छलथि। सहकारी में बचत कयल गेल रकम फिर्ता के मांग करैत सहकारी पीड़ित सब काठमांडू में प्रदर्शन केने छनि। सहकारी पीड़ित बचतकर्ता महासंघर्ष समिति बचतकर्ता के रकम फिर्ता कर नहीं सकल तो सहकारी फरार रह संचालक के कार्रवाई कर बचतकर्ता के समस्या जल्दी समाधान कर लगायत के मांग रखैत काठमांडू के माइती घर से नयाँ बानेश्वर धरि प्रदर्शन केने छनि। सहकारी पीड़ित सब काठमांडू के बिजुली बाजार में बाट बंद केने बाद प्रहरी हस्तक्षेप केने छल। एहि क्रम में किछु प्रदर्शनकारी घायल सेहो भेल छनि। बिजुली बाजार में अपने सबके प्रदर्शन में हस्तक्षेप भेलाक बाद प्रदर्शनकारी सब पुनः बानेश्वर पहुँच कऽ प्रदर्शन केने छलनि। संगे ओ सब गोटे बचत केने लाखों रकम सहकारी के संचालक किनामिना केने आ फिर्ता मंगलो पर नहीं देने पीड़ित सबके उपराग सेहो रहल अछि। टुडे समाचार में आप आर्थिक संबंधी समाचार। सोन के दाम आइ तोला के 600 रुपया से घटल अछि। आइ सोना तोला के 1,12,400 रुपया में कारोबार भ रहल अछि। अहिना आइ चांदी के दाम सेहो घटल अछि। तोला के 15 रुपया से घटि कऽ चांदी आइ 1,460 रुपया में कारोबार भ रहल नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ जानकारी देलक अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित होबेटा करब। तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।